पता नहि कतऽ बाबूजी रहि गेलखिन से नहि जानि। ओना कऽ कहने छलियनि जे गाड़ीवलाके देखै लए आ नहि गाड़ीवला मिलतै तऽ कोइ बात नहि, पैदलो पैदलो हमरा दऽ अयथिन गाँवके, आ से नहि सुनै छथिन एको बेर। कपड़ा लत्ता सभटा सैंता गेलै हमर, सब किछु ओरिया पोरिया लेलियै, अखन तक नहि एलखिन हँ। आइ अगर हमरा कनिया ये तैयार भेली? हँ बाबूजी, तैयार भऽ गेलियनि। बुझियौ कखन से हम बाबूजी तैयार छियै, कतऽ रहि गेलखिन रहे? गाड़ी भेलनि? रे गाड़ी घोड़ा कहाँ भेलै का? ओकरा तऽ खोजै लए गेल रहियै, लेकिन गाड़ी कतौ नहि भेटलै का, बुझलियै? गाड़ी नहि सब मिलल? बुकिंग है, सब बुकिंग है का। एगो काम करथिन ने बाबूजी? हाँ, कोन काम? ई गाँव में ककरो मोटरसाइकिल आर नहि छै? ओ ई बात सही कहलियै, सही बात कहलियै। गाँव में केओ ने केओ तऽ मोटरसाइकिल होबे करतै का। कहथिन रह कोन 5 मिनट के रास्ता छै, रति पहुँचा देथिन रह। पहिल पहिल बेर जा रहल छियै, बहुते दिन के बाद लैहर। की कहतै कि जे लबका लबका बियाह शादी भेल छै आ के ने एकर सास ससुर छै जे एगो गाड़ियो घोड़ा नहि देलकै। लेकिन कनिया दोसर पर हमरा विश्वास नहि भऽ रहल है। अहाँ हमर पुतहु छी, कोनो दोसर आदमी नहि छी का। आब आन आदमीके साथे कतहु भेज देब, कुछो भऽ गेलै नारी दुआ आँय तऽ कते बड़का बात भऽ जेतै। ताहि दुआरे हमरा जे अथी नहि करै है, हिम्मत काज नहि करै है। बाबूजी टेंशन किया लै छथिन? अरे हम ओहन थोड़े छियै आँय, हमरा भगवान अपने घरवला देने छथिन, हिनकरा सनक ससुर देने छथिन, घर दुआर छै, हमरा कमी की के छै आँय? एहि सब लए नहि डरेथिन एको रत्ती। ओना तऽ कोनो गाड़ी घोड़ा हेतै तऽ चलि जेबै। ओना तऽ हमहूँ अहाँके बसमे बैठा कऽ जे है छोड़ि अबिती, लेकिन घर दुआर अकेले केना छोड़ि दियै आँय? दुनूमे जे ताला टूटल है, झिझिर उझिर नहि लगै है घरमे। अच्छा ठीक है, अबै छै देखने, तोरा मोटरसाइकिल होतै ने, तोरा बजेने अबै छी का, उएह पहुँचा देब। ठीक छै, ठीक छै। ठीक है, ठीक छै। अबै छी। जाथिन देखी। अबै छी हम खोजने। कपड़ा सब सैंत लेलियै, जाइ छी पूरी पका के जे देलियनि से आ अथी सब बैगमे के धऽ लै छियनि तऽ भूलि जेबै। आब हम पानिओ हमरा नहि चले आ कलो केना चलेबै? बजर खसुआ छौड़ाके पूरा गाछी बिरछी पूरा दुनिया से खोज के चलि एली। गाड़ी लऽ कऽ जे निकलले से निकलले रहि गेलै आ पूरा पैर हाथ लहरा गेल, चप्पलो आर नहि पहिरने छलियै। आ कहलियै ओना के जे अङ्गनामे रहिहा तू आ हम अबै छियौ कनि दलान पर से, आ से अखन तक निपता भेल छै। हम की करू नहि करू से हमरा कुछ समझमे नहि अबै है। बजर खसुआ टट्टी छौड़े सबके संग ये फिरार रहै छै। मसोमातपुर वाली कनिया छियै, ये मसोमातपुर वाली कनिया। जा। कहली की की? अहाँ के बेटा मंगला नहीं है घर पर आय? ना। हाँ हाँ। की भेलै, कोनो काम? अरे कनी मोटरसाइकिल से हमरा पुतहु के जे बैठा कऽ आ कनी बस स्टैंड में पहुंचा दितै का। ओकर तऽ खोजने फिरै छियै, उहे जे निकललै मोटरसाइकिल लऽ कऽ जे कहाँ ओना मे एलै। बुझक बुझक। अखनी निकललै, दुपहरे निकललै आ हो तऽ छौड़ा सबके लऽ के लाद के आरो नहीं करत होतै कि हमरो सबके। आ गाड़ी के कनियो कुछ होइ छै तऽ हमरा लग पैसा ला दौड़ै छै जे हमरा पैसा दे। गाँव घर में एको गो टेम्पू नहीं मिललै, बुझलियै? पुतहुए कहलकै देखियौ ने ककरो मोटरसाइकिल होतै तऽ बजा कऽ लाउ ना। अच्छा देखियौ कन ओम्हरे ओम्हरे कहीं मिलत तऽ ओम्हरे हेतौ। देखियौ कन उठि कऽ हे तऽ ओम्हरे गाड़ी। गाड़ी कतऽ नहि गेलै कतऽ? नहि हमरा या, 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 आइबे गेलै का। जा ना, एतऽ छी हम, तोरा बथान पर खोजै छलियौ। हाँ, तू किया ना बथान पर खोजे हमरा? ए मंगला बउआ। मंगला बबुआ निकाल गेल छल कने मार्केट घूमे ला। हाँ, की सब? कहलियौ की? की भेला काका? तोरे लग आयल छलियौ का। कथी ले? आ तोरा माय से बतियाइ छलियौ रे, कने हमरा पुतहु के जे कने बस स्टैंड में पहुंचा दी ना मोटरसाइकिल से। तोरा पुतहु के? हाँ हाँ। किया, तोर बेटा कहाँ जे? बुझा रे, हमर बेटा परदेश रहै है ना, आ ओकरा जे अर्जेंटी भऽ गेलै लहिरा जेतै, ओकरा माय के मन खराब भऽ गेलै हँ, है ना? हाँ। तऽ ओ लहिरा जरा मारि कऽ रहलै, सब चीज सैंत कऽ तैयार भेल है का, आ टेम्पू गाँव घरमे नहि मिललै तऽ कहलकै मोटरसाइकिले से पहुँचा दिअ। अच्छा। ताहि दुआरे हमर माय से कहलियौ। पूछल, हमर माय कहतै तब ने माय जइए गे। की कहै छै अहाँ? देखथिन, हम अखने कहै छै दिन समय खराब है, हमर बेटा के कथिन लऽ के जाय ला कनिया मनिया के से कहै छियनि। बुझियौ आइए मुसीबत में एक दूसरा के साथ नहीं देते कहिया देते लोग आँय? भला नहि भए अहाँके छै। गाड़ी है तब ने कहै लए एलहुँ हन। ओ तऽ हमहूँ बुझलियै, कहै लए तऽ एलखिन नीक केलखिन, लेकिन कोनो नारी नुकसान होइ छै तऽ पहिले गलती छौड़े सबके रहै छै, ताहि दुआरे हिनका पहिले धिरा दै छियनि, चेता दै छियनि। हमर बेटा के एलखिन हन दूरा चढ़ि कऽ कहै लेल जे गाड़ी लऽ कऽ जाइ लए, हमर बेटा खाना पीना खेतै तब जेतै जाथिन। कोनो एहन बात नहि होतै, कोनो एहन बात नहि होतै। अच्छा ठीक है काका, तू पहुँच, हम पहुँचै छै गाड़ी लऽ कऽ। ठीक है, जल्दी आ। चल चल। तू तऽ हमर तैयार भेल है। बैठ ना मैं गाड़िए पर तऽ। ना तू चल जल्दी। बैठ जेती तऽ जल्दी पहुँचा देती ना ना। चल। चल चल आ जल्दी आ। पता नहि बाबूजी अखन तक नहि एलखिन हन कोनो गाड़ी घोड़ा लऽ कऽ। हमरा तऽ बुझाइ छै कि जेना फेर आइयो कैंसिले कैंसिल छै, नहि जा पेबै हम। लै कखन से हम सब चीज एहिमे कनिया! ओरिया कऽ रखने। आ तैयारी छियै पूरा? हाँ बाबूजी, सब कुछ तैयार केने छी। अबै मंगला बौआ अबै है का, मंगला बौआ अबै है का, ओकरा मोटरसाइकिल पर बैठ जायब, वएह अहाँके पहुँचा देब। भऽ गेलनि गाड़ी? हाँ भऽ गेलै, भऽ गेलै, आबिते हेतै, आबिते हेतै, बुझलियै? ठीक छै बाबूजी। आबि गेलै, आबि गेलै, आबि गेलै। घुमा ले, घुमा ले गाड़ी, घुमा ले, घुमा ले। कहाँ ना बैठला, इहे दऽ के निकलि जाइ छियै। ओ अच्छा, बैठ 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 बौआ। हे हमर पुतहु के ओरिया के लऽ जाइ है। हाँ, ओकर टेंशन तू केला करै छ? बुझलही? भौजी। ठीक छै बाबू, चलै छियनि तऽ, गोर खोसी लागै जाओ, खोसी जाओ, खोसी जाओ। पहुँच जाओ तऽ फोन कऽ देब। छी। जरूर। हाँ, ओरिया के बौआ लऽ जाए, बुझलही? हाँ। ठीक है, ठीक। बैठ जा। चलू, चल छै काका तऽ। ठीक है, जा। बाबूजी, टाइम से खा लेकिन अपन ख्याल रखू। अरे जाओ, पहले अहाँके बाबूके तबियत खराब है, पहले ओकरा देखियौ। अच्छा, हम देख कऽ चलि अयबनि जल्दी। ठीक है, जा जा। जो भार हटि गेल माथा पर से। भिनसरे समय लगतियै ने छलका बाबूजी हमरा नैहरा जाके, नैहरा जाके का भेज देलियै। केना हूँ आब जेतै? बापके मोन खराब ओकरा भऽ गेलै हन। आइ सब दिन तऽ हमे लग रहै है, आइ कमसँ कम बापो मायके देखतै। जा दियौ, कोइ बात नहि। ये अपने से जे दूगो रोटी पका लेब, भुजिया बना लेब आ खा लेब का। भौजी, भौजी। हाँ बौआ। अरे एना किया पकड़ै छियै? कनि हाथ छोड़ू ने। हमरा ने डर लागै छै तेँ दुआरे। भौजी, हमरा गुदगुदी लागै एना पकड़ने छियै पीछे से। देखियौ देखियौ देखियौ, और गुदगुदी लागै छै तऽ की भेलै? कोनो हम अहाँके दोसर कोइ थोड़ी ने छी, हम अहाँके भौजाइए तऽ छी। से तऽ बुझै छियै। आराम भौजी। आराम से चलऽ दियौ ने गाड़ी। भौजी। हाँ, बोलू ने। कुछ ज्यादा तऽ नहि कऽ रहल छी अहाँ हमरा साथे? जखनी से हम गाड़ी चलाबै छी, हमरा गाड़ी पर बैठलियै तऽ भरि रास्ता एनाहिते करै छियै। किछो ज्यादा नहि कर रहल छी। आखिर अहाँके मनमे की यऽ, पहिले बाजू, तभिए गाड़ी हम स्टार्ट करबै। हमरा मनमे की छै से अहाँ नहि जानै छियै की? की? आँय, पता नहि, जखनीसँ अहाँके गाड़ी पर बैठली ने हम, तखनीसँ अहाँ हमरा पसन्द पड़ि गेली और हम अपने आपके रोकि नहि पेलियै। हम अहाँसँ बहुत प्यार करऽ लगली, सच। भौजी, ई की बजै छियै अहाँ? हाँ, विश्वास करू। अहाँ तऽ शादीशुदा छियै, अहाँके पास पति यऽ। शादीशुदा, शादीशुदा, कोन शास्त्रमे लिखल छै, कोन अथीमे लिखल छै कि जे शादीशुदा औरत प्यार नहि करि सकै छै? दुनिया कहाँसँ कहाँ गेलै, अहाँ अभी भी यहीं पर छी। आँय, देखियौ, सतयुगमे जीना छोड़ि दियौ, अभी कलयुग अयलै हन, ठीक ने? और कलयुगमे जियल करू, कलयुगमे कुछ भी भऽ सकै छै। अच्छा, आ कहीं हमरा घरके लोकके पता चलतै, अहाँके घरके लोकके पता चलतै तऽ की सोचतै? देखियौ, अगर दो आदमी जब प्यार करऽ लगै छै ने, तऽ तेसरके बारेमे नहि सोचै छै। अहाँके तऽ पता हैत ने, जखनी दू आदमी अगर प्यार करै छै तऽ तेसर की, चौथा की, पूरा दुनिया ओकर खिलाफ भऽ जाइ छै। लेकिन बस प्यार सच्चा होइके चाही। दो आशिक आशिका कभी थकै नहि छै, पूरा दुनियाके झुका दै छै। सच्चा प्यार रहै छै ने, तऽ इंसान की, भगवानो ओकरा साथ दऽ दऽ दै छै। कुछ याद आयल अहाँ? देखियौ, अरे शादीशुदा तऽ कृष्ण भगवान भी छलखिन ने, तऽ राधासँ प्यार नहि करै छलखिन की? आँय, बोलू। प्यार केकरोसँ भऽ जाइ छै, कखनो भऽ जाइ छै। प्यार न जाति पात देखै छै, न रंग रूप देखै छै, ना ही उमर देखै छै आ ना ही शादी कुमार, कुछ नहि देखै छै। कहावत नहि छै, जिसको लगे इश्क का बीमारी, उसके दो बच्चे के माँ भी दिखती है कुमारी। अभी तऽ वैसे भी हमरा फिलहाल शादिए भेलै हन, ज्यादा दिन तऽ भेबो नहि केलै हन। अच्छा, ठीक छै, जेहन विचार अहाँके। विचार नहि, विचारे विचार छै। अगर अहाँ हमरा एक्सेप्ट नहि करबै ने, तऽ सोचि लियौ, हम एहिठामसँ जा नहि सकै छी आगे हम। अहाँ बता भऽ गेलै कि अहाँ पागल भऽ गेलियै हन? हाँ। आँय? हम पागल भऽ गेली, पागल भऽ गेली अहाँके प्यारमे। हम अपने आपके रोकि नहि पेलियै। हम अहाँ से कते प्यार करै छी, अहाँ सोचि भी नहि सकै छी। पता अरे नहि। एना कहीं प्यार भेलै हन खन? अहाँके गाड़ी पर बैसा लेलहुँ, अहाँके नैहरा छोड़ै लए जाइ छी, ताहिके मतलब कि रस्ता पेरा कहीं प्यार भेलै? अहाँ शादीशुदा छी, हम काँच कुमार छियै। हमर मम्मी सुनतै तऽ की कहतै? मान ली हम शादीशुदा छी, अहाँ कुमार छी, मम्मी सुनतै तऽ की छै? कहावतमे छै कि मियाँ बीबी राजी तो का करिहे काजी। अगर हम अहाँ एक भऽ जेबै ने, हम अहाँ राजी भऽ जेबै ने, तऽ मम्मी पापा की पूरा दुनिया भी हमरा अहाँके अलग नहि कऽ सकै छै। तऽ ठीक छै, अहाँ हमरासँ प्यार करै छियै? हँ। कते? बहुत। अहाँ आजमा कऽ तऽ देखू। तऽ अखने अखने अभी के अभी चलू, हम अहाँसँ शादी कऽ लै छी। सचमे? हँ। फेर अहाँके हम अहाँके नैहरा नहि जाय देब। अहाँ नैहरा नहि, हम भगाके कहीं सासुर दूर नहि। लऽ चलब। अहाँ जतऽ लऽ जेबै हम ओतऽ रहब। सच बतबै छी, हम अहाँके बिना नहि जी पायब। अहाँ अपना साथे राखू हमरा। ठीक छै, तऽ चलू चलू, अखने के अखने दुनू गोटा जे छै मन्दिरमे शादी कऽ लै छी आ भागि चलै छी रस्ते से रस्ते। ठीक छै। बैसू। ठीक छै, चलू। जे काली मंदिर छै, भगवान के साक्षी मान के दुनू आदमी विवाह कऽ लै छी। देखियौ, अपना सब लेल बुझे भगवान मालो यहीं पर धऽ देने छलै। लिअ। रुकू ने, मोबाइल नहि लेलियै वीडियो बनबै लए। अच्छा, कोई बात नहीं, लऽ लिअ ने मोबाइल, फोटो घिचा लेबै ने। अच्छा। फोटो घिचा कऽ आ पूरे फेसबुक इंस्टाग्राम सब पर छोड़ि देबै, ताकि सबके पता चलि जाय कि दुनू आदमी शादी कऽ लेलियै। आशीर्वाद लिअ। नीक रहू। आब चलू, दुनू आदमी पति पत्नी भऽ गेलियै। ठीक छै, मोबाइल लऽ के आउ, एकटा वीडियो बना लै छी। हाँ, रुकू रुकू। जल्दी लऽ के आउ। जय हो काली मैया, गलती सलती हमरा माफ करिहे आ माय तूहू हमरा माफ करिहे, किएकि तोरासँ बिनु पूछल हम बियाह कऽ रहल छी। कऽ लेलियौ, लेलियै। हे माता रानी, अखिया। ले। चलो, फोटो भऽ गेलै। हाँ। एकटा वीडियो बना लिअ। बना। ले, बजियौ अहाँ। की बजबै? उहे बजबै कि हम दुनू गोटा अपना मर्जीसँ शादी कऽ रहल छी। एकरा सोशल मीडिया पर छोड़ि देबै ने, ताकि घरके लोक सब नहि खोजत अहाँके लिए। बजियौ। हम दुनू आदमी अपना मर्जीसँ शादी कऽ रहल छी, कोइ जोर जबरदस्ती नहि छै। एक दूसरेके लिए दिलमे, हमरो दिलमे हिनका लेल जगह छै आओर हिनकरो दिलमे हमरा लेल जगह छै। यानी हमरा दुनू आदमीके प्यार एकदम सच्चा प्यार छै। ताहि दुआरे एक दूसरेके प्यारमे बहकि कऽ आ हम दुनू आदमी आइ शादी कऽ लेलहुँ हँ ने, तऽ हमरा खोजैके कोशिश नहि करब कोइ आदमी। अगर खोजैके कोशिश करब आ जोर जबरदस्ती करब, केस फौजदारी करब, तऽ दुनू आदमी हम आत्महत्या कऽ लेब, जकर जिम्मेवार अहाँ सब हो, हमरो गार्जियन आओर हिनको गार्जियन। सही बोल रहल ताहि दुआरे छथिन। जहाँ भी छी, हमसब खुश छी आओर अपना मर्जीसँ हँसी खुशीसँ दुनू आदमी बियाह केली हन। तऽ देखियौ, ई मन्दिर छै, एहि मन्दिरमे, काली मन्दिरमे हम दुनू गोटा बियाह केली हन। हाँ। ठीक छै, चलू, आब अपना सबके पास वीडियो भऽ गेलै, एकरा पोस्ट कऽ दै छियै। हाँ। आ चलू, कहीं रूम लऽ कऽ जे बाहर परदेश निकलि चलै छी। चलू, गाड़ीके की करबै? बेच देबै रस्तेमे। नहि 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 नहि, गाड़ीके नहि बेचैके छै। तऽ? गाड़ी लऽ कऽ चलू ने, जतऽ रहबै ततऽ रखबै गाड़ी। अच्छा। आ इहे गाड़ी पर तऽ दुनू आदमी घुमबै। चलू, आउ बैठू। चाभी? गाड़ीके चाभी कतऽ रखियै? जेबीमे रखा गेल। बैसू। बैसलियै? गे my गे my, गे मैया गे मैया, गे सनिचरी गे सनिचरी, गे की भऽ गेलै गे, गे कथी लए तू कऽ लेली हँ राजकुमार सनक हमर जमाय रहै आ से कोन छौड़ा साथे तू बियाह कऽ लेलही काली मंदिर में गे। बाप रे बाप, हा द पैसा है केन घर द्वार हमर देखियो, हम जाइ छियै छोड़बै दाय गे दाय गे my गे my, गे टटी बा के बंजर खसतै। हां आगि लगतै हाय हाय की बा के हाय मारि के राखि देबै। हां या डर के मर्रा हम जा तोड़ जा देबै। जा। आँय अरे समझिनिया, हाँ बुझियो ये लाठी किया भांज रहल केना छलियै ले अहाँ? भजबै? बाप रे बाप, गमे गमे हमरा बेटी के कोन छौरा साथे आ काली मंदिर में बियाह कऽ लेलकै। जा, आ से जा, हमे जा, जा। देखलहुँ, पूरा दुनिया जे छै से पूरा दुनिया खिर गेलै। अरे यहाँ की बजै छियै नाम सनाम? अरे अखने तऽ जे है दू दिन दू घं दू चारि घंटा पहिले जे है हमर पुतहु my गे my. आ गाँव घर के जे ओकर देवर लगते मंगला तकरा संगे गेलै हन का रे बदल अहाँके खसुआ, एतऽ। रे टुनकी बा समझी, रे हेजा वाला फौती वाला, हमरा घर वाला के तबियत खराब छलै, ओना कहलहुँ कि जे कनी समझी 2 दिन ला हमरा बेटी के एतऽ भेज दिअ के लऽ कऽ आथुन, आ से हमर जमाय परदेश में ई मुड़ी मछरा कोन दिन छौरा साथे अरे बियाह भेज तऽ देलहुँ हन। पहिले देख देख आँय? झूठ बाजै छै तऽ देख टुनकी बा पहिले, हे देख मैया अपने अपना मर्जी से शादी कर रहल छी, कोई जोर जबरदस्ती नहीं छै। एक दूसरे के लिए दिल में, हमरो दिल में हिनका लेल जगह छै और हिनकरो दिल में हमरा लेल जगह छै, यानी हमरा दुनू आदमी के प्यार एकदम सच्चा प्यार छै। ताहि दुआरे एक दूसरे के प्यार में बहक के आ हम दुनू आदमी आइ शादी कर लेलहुँ हँ ना, तऽ हमरा खोजे के कोशिश नहीं करब कोई आदमी। अगर खोजे के कोशिश करब आ जोर जबरदस्ती करब, केस पतारी करब, तऽ दुनू आदमी हम आत्महत्या कऽ लेब, जकर जिम्मेवार अहाँ सब हो, हमरो गार्जियन और हिनको गार्जियन। सही बोल रहे ताहि दुआरे जहाँ भी छी हम सब खुश छी और अपना मर्जी से हंसी खुशी से दुनू आदमी बियाह केली हन। बाप रे आँय, बाप, हम झूठ बाजै छियै, ई न्यूज में एलै हँ। बाप रे, डाका आब पड़ की गेलै, करबै? डाका पड़ गे गेलै। मैया। आँय, बुझियौ गे दाय, गे दाय। ओ छाड़ा हमर गांव घर के ई मंगला जे है हमरा पुतहु के देवर लगतै आ से देखियौ काली मंदिर में जाकर बियाह कऽ लेलकै हन, हम नहीं काली बुझै मंदिर छियै, में जाकर। हम नहीं बुझै छियै कोन जे छै से मंगला छै आ कोन टटीबा मुड़ी मचरा हिनका गाँव के छै। बाप रे। सबटा आइ हिनका आइ जाइ छै हम थाना पर केस करै लए आ 4 कोठी के जे छै से हिनका ताला के भीतर में समझी धऽ देबै। हमर कोन दोष? हम की जाने जे हमर पुतहु एहन टाइप के होतै का? आइ हम तऽ यहाँ के पुतहु के विदागरी करा देलहुँ मोटरसाइकिल पर। हमरा बेटी के आ आगे विदा- जाकर की केलकै कहाँ से हम थोड़े देखे लागलियै। हिनकर पुतहु रहन आ हमर बेटी एक रत्ती साथे नहि जेथिन रहए। आँय? आ बुझियौ। तब ई जे छै से दोसर छोरा मुनसा के साथे देलखिन तब ई घर अरे में घर दुआर कतऽ छोड़ के हम जैतियै? आ ओ अपने आदमी छलै गाँव घर अच्छा, के, पहिले आ कथी? से यहाँ निकलि गेलै। ई पहिले कथी जो कोन गाँव के छै, कतऽ के छै? अरे हमरे गाँव के है, चलू आँय? देखा दै छी का। अरे मसोमातपुर वाली के ओ बेटा भेलै। मसोमातपुर वाली के ओकरा बहू छै? बहू नहीं है, कुमार बार है उ। आ my are नहीं छै? My है का ओकर। चलो आब। आइ धोछिया के बेटी के झोटा पकड़ के पट्टा निकालबै बाप रे जे बाप, डाका पड़ि गेलै, डाका पड़ि गेलै। बुझक तऽ हमर बेटा अखन तक नहीं आयल हन। ओना कऽ के कहले छल हमर बेटा नहीं जात पहुँचाबै ला, आ तब ई बुढ़वा कतऽ कहाँ से आबि कऽ आ हमरा बेटा के कहलक कि हमरा पुतहु के पहुँचा दे, हमरा पुतहु के पहुँचा दे। आ तक अखन तक हमर बेटा नहीं आयल हन, कहाँ है नहीं है आ नि पता भेल हन। हाँ एने के बेर एने चलि गेल, अखन तक हमर बेटा के कोई था पता नहीं लगै है। दिन समय खराब है कन, आ जिनका पुतहु नीक नहीं। ये धोछिया भुजिया, my गे my. ये निमझनिया, ये इएह छियै। ये तोर बेटा कहाँ गेलौ गे? कहाँ गेलौ सब खेला तोर बेटा? सब हाँ? खेला बुढ़वा हमर बेटा जेना एक झाड़ मैया के रे हम मैया। मार देबो तोरा, हम हाँ। छोड़ दै छियै। फेर नाच ही न खचेर देलौ माँ के। आगे धोछिया। खचेर गै, देख लियौ, देख लियौ। लाज शरम नहीं होइ छौ। हाँ, शांत रहो। आँय? जे जुआन जहान बेटा के हमरा बेटी साथे जे भेजली पहुंचावे ला, मैया के मैया, आ तोहर बेटा जे छै से हमरा बेटी के साथे बियाह कऽ लेलकै गे बियाह माय कऽ लेलकै? गे। बियाह कऽ लेलकै हमरा पुतहु संगे यहाँ के बेटा। हाय, हाय। जा, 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 जा। बेटा के दाय। भैंसुर लगा के ससुर है। हमरा पूछे लगतै ई हमर बेटा के बसा कर कर पुतहु, हम कहै छलियै हम बेटा के नहीं ज्यादा दिन समय खराब है। ओ, तऽ मतलब ई ए, पहिले तऽ हम की जाने अहाँके बेटा बेटा सब नहि खलबे बियाह निकलल। केलक हन। आँय? हम झूठ बाजै छियै my. जुआन जहान बेटा के हमरा बेटी साथे किया भेजली अहाँ? देख लिअ ई भला भऽ जेतै अहाँ से चलि हम सही कहै छी। भला अरे गले माले नहीं जितिया। भला के दुनिया ऐ देखा चलि ले जाओ। हम जे देखा पैसा एली, ओहि पैसा निकलि हम जाओ। निकलि, हमर अहाँ- कुमार बेटा छै, हमर बेटा केकरा से बियाह कऽ लेलकै? मेघ हमरा बेटी से काली मंदिर में बियाह केलक और पूरे हाँ। दुनिया न्यूज में ये देलकै। प्रूफ देखा दियौ ना। हमर सती बेटा प्रूफ के देखा दियौ तब यकीन करतै। रुक, अखनी हम देखा दै छी। केना होतै हमर हाय, बेटा चुप, के चुप। तोरा पता चलेबो। पहिले पहिले पता चलेबै हम अगर- अहाँ के बेटा सब खलरा निकलि गेल। हम हम दुनू आदमी अपना मर्जी से शादी कऽ रहल छी, कोइ जोर जबरदस्ती नहि छै। एक दूसरे के लिए दिल में, हमरो दिल में हिनका लेल जगह छै और हिनकरो दिल में हमरा लेल जगह छै, यानी हमरा दुनू आदमी के प्यार एकदम सच्चा प्यार छै। ताहि दुआरे एक दूसरे के प्यार में बहक कऽ आ हम दुनू आदमी आइ शादी कऽ लेलहुँ हँ ना, तऽ हमरा खोजे के कोशिश नहि करब कोइ आदमी। बाप रे बाप, हमरा गर्दन है, और सुनो, और सुनो, बेटा की कहियो। करब तऽ दुनू आदमी हम आत्महत्या कऽ लेब, जकर जिम्मेवार अहाँ सब हो, हमरो गार्जियन और हिनको गार्जियन। सही बोल रहे। ताहि दुआरे जहाँ भी छी हम सब खुश छी और अपना मर्जी से हंसी खुशी से दुनू आदमी बियाह केली हन। तऽ देखियौ, ई मंदिर छै, एहि मंदिर में, काली मंदिर में हम दुनू देखियौ, छै ने काली मंदिर। बाप रे बाप। अरे बाप रे। धोचिया। रे गौआ जवान में नाम हंसा देलकै रे। ये बूढ़ी तुही तुही सत खेला तो बेटा, सत खेला। हमर बेटी जतऽ छै ततऽ खोजि के लाउ, नहि तऽ हम केस करे लए जाइ छी। हम अहाँके आ यही बुढ़िया के एकरो हम धऽ देबै ओटी। दुनू मियां बेटा पर केस करबै, एफआईआर करबै आ कुर्सी जब्ती करा देबै हम। कुर्सी जब तक तोरा है कुर्सी जब्ती करवा देबै। की बुझै छियै? की बुझै छियै? तू की बुझै छी? सब खेबै अहाँ के बेटा में पुतोह के लग भागि गेल। बेटा के लग भागि गेलक ने बियाह में। हाय, हमरा माय के खिस्सा नहि। चल, हमरा बेटी के पहिले खोजे ला चले। चल टुनकी मार, चल के धोछिया, चल खोजे ला। हम नहि खोज चलू थाना, थाना चलू। चलो थाना। आइ बताइ जे छै से सब रात खा। चल। तब तक बंधु देखियौ, अहाँ सब देखियौ, अनर्थ भऽ रहल है, युग में भूर भऽ रहल है।